की करू, जकरा दूटा बेटा पुतोहु भगवान देने छै ओकरा अहिना दुख होइ छै। एकटाके छै से हरदम फोनेमे रहै छै लागल, एकटाके छै तऽ घरेवला सङ्गे नाट झाटमे लागल। रमेश भाई, ओ रमेश भाई। के छी? हम छी काकी मगरुआ। ए मगरुआ बौआ छी। आब ए कजरी ला न बिछान दे न भैया के बैसै ला। कली ई चाची चार फटके से अपने हाथ के फटकतै बौआ? के फटक देतै? दू दू गो पुतोह घर में के के फटक देतै? दूटा पुतोह नहि फटकतै हमर चाउर दालि। कैला? एकटा के घरवाला विदेश में रहै छै तऽ फोने में रहै छै, आ एकटा के घरवाला आयल छै तऽ घरेवाला संगे रहै छै। एते दुख अहाँके हब ने कहली ह ई अपना बौआ ई कजरी के शादी ब्याह के बारे में न सोचै छियै? से बौआ की करबै, जकरा बाप नहि रहै छै। हमर काका के बारे में तऽ जनिते छी, पी कऽ कतहु हेतै ओंघरायल। हम की करबै, दुनू भाय भौजाइ सबके मतलब नहि छै, किछो करै लए नहि चाहै छै। हम की करू कहू बौआ अहीं? कमती में उ सब धिया पुता के बात तऽ है ना। हाँ। कनिया भैया। हाँ हाँ, कनी देर में बात करै छी, कनी घरमे आदमी आ गेल छै। आ ठीके छै, अच्छा लू ने, बादेमे बात करब ने। ठीक छी हम, सब कोइ बड़ बढ़िआँ है। हमरा माथा नहि चाटू, कहि दै छी हम। हे भगवान, अहाँ फोन रखब कि हम राखि दू? लाइटो जा रहल है, एकटा टिकटॉक बनबऽ के है हमरा। ये सब ठीक है, माथा खराब कऽ कऽ धनी। रखू ना फोन पर, सब कुछ होता है। रखू ना फोन, माथा के रहै छी खराब केने। देख तेरी भला हमरो बौआ। हाँ भौजी। की बात? ए कली रमेश भाई से केना काम रहलै है। हम तऽ कनी देर पहिले से देखै छी फुसुर फुसुर, की बात होइ ना से ना ना भौजी, से बात ना है, ना ना से बात ना है। अच्छा चाय पी के एलियै कि घरे जाब तऽ चाय पिय? की कहू, दुनू बात हम बोलबे करै छी। हम बड़ मजा कए जी भौजी। जाउ कतऽ से पहिले कहू। ना ना ठीक है। हम सब छी तब ने मजा। जी जी, हाँ, वो तो बात सही बात है। अच्छा कहू, कैले आयल छली? कनी रमेश भाई से पैसा के काम रहल कनका हमरा। पैसा? ए कते पैसा के? 20,000 के रहल काम। हाँ भौजी है, कहलियै कनी अहीं कनी जोगाड़ लगा दू ने कनका। बौआ एकटा बात कहि दै छी। हाँ। पैसा के मामला में ने रमेशे बौआ जी से बात करब, हमरा सबके हाथ में किछो नहीं छै। हम लगले फिर 1 महीना के बाद दे देबी पैसा ना। से अहाँ जानू आ जानत रमेश बौआ, आ हमरा टिकटॉक बनबऽ के है बुझलियै? आ टाइमो देखै छियै। आ ठीक छै, हुनका से बात करब। चाय तऽ पिए के आयल हो? हाँ चाय पिए के अयली हम। हाँ तऽ जाउ रमेश बौआ से बात करब। अच्छा, हम है जा ठीक। चलै छी। हमरा घरमे की मान मर्यादा छलए, की सम्मान छलए, आब दू लोको आबै छै दूटा तऽ ककरो सम्मान मान मर्यादा कोइ नहि करै छै। की करतै? बेसी लोक सपोर्ट करै छै। रमल भाई, एना किया जा? की भेल है? की भेल? अल्हुआ। किया पिताइ छी? की भेल, की बात? इम्हर सुथनी भेल। ओ रह दियौ, होबऽ दियौ। इम्हर कहू, एतऽ आरामसँ भागि जाउ। हम कहलियै ने हमरा नहि बजबला, कैला दौड़ दौड़ के अबै छी आगू मे? हे, अहाँ पिताइ छी, हमरा नहि नीक लगैया। की बात, किया पितायल छी अहाँ? अहाँके कहले रही हमरा बहिन के बियाह है, 10 दिन बाकी है, एकरा से एगो हार मांगि लेलिए। अखनी सोना मारे सस्ता है मार्केट में, सोझे भाव गिर पड़ले है। तऽ एगो हार ला हम मरै छी? हे, अहाँ ले तऽ पूरा दुकाने खरीद के हम दऽ देब। कहिया दऽ देब? हमरा बहिन के लगन बीत जती तब। नहि छोड़ू ने, सोने लेब ने? हाँ। हाँ। सोना के हार लेब कि हीरा के? हे जा, हे इम्हर घुमू प्लीज। एना नहि घुमू, एतऽ बैसू, एतऽ बैसू। कहू। इम्हर पहिले आउ तहन कहू। कहू। किया पिताइ छी? अहाँके हारे चाही ने? हम हाँ। आनि देब हार। सच्चो? साँचो। एक बेर हँसियौ ने। सच्चो आनि देबै? हाँ, एना नहि हँसऽ के छै, नीकसँ हँसू ने। आनि देबै। पक्का? सच्चे आनि देबै? पक्का। एक भरि के। हाँ, आनि देब। मजर खसिया, तखनी से जे कहिते तऽ हम एते रुसि के फूलि के अपन मुँह के मेकअप खराब करती। की भऽ गेलै, फेर हम ही मेकअप कऽ देब। ठीक छै, चलो। दहेज में सामान चाही, नहीं पक्का के मकान चाही। आ सुनू समधी सरकार, आए के अरमान समधी जी जवान चाही। सुनू अगुआ महान, समधी जी जवान चाही। हमरा घर में सबके ताले पे ताले हो, समधी जी जवान चाही, समधी जी जवान चाही। ये सुंदर टिकटॉक भेल है कोई तो या हमरा तऽ बुझाइया काल्हि तक में 1 लाख आदमी देख लेती भरि राति। माय, माय। गे बौआ। करी करी से तू केना चुल्ही फूकले छी? के फुकतो? एगो के देखलो टिकटॉक बनबी छै आ तू चुल्ही फूकली। नहि बात, चुपे रह। अपन बियाह दान करे के छौ, की करबी? चुप रह, की करू, कह। भौजी कतऽ गेल? के? कोन? छोटकी। के जाने गेलियो, घरवला संगे बड़ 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 कऽ कऽ कतऽ दन गेलहुँ। नहि कहबो कतऽ गेलहुँ से। भूख लागल तो किताब राख, बनबै छोड़ दे। खा। तू छोड़ दे, देखी बनबी कि ना बनबी। चल, छोड़ दे। एकटा टिकटक बनबै छौ। हाँ, देख। जेना गेलो बाजार तऽ के करतौ? किताब तिताब राखि आ मुँह हाथ धो, बैस, हम नाश्ता बना कऽ दै छियौ खाइ लए। जो, कतऽ छौ? एकटा बेटीके बियाह करै लए दिन राति सोचै छी, जखै छी। नहि करब तऽ के करत? दुनू तेहने भऽ गेल। बड्ड दुख हमरा ओकरे देख कऽ जिंदा छी। उतरू। हे, आइ बड़ खुश छी हम। केना ने, अहाँ जे कहलहुँ से खरीद देलहुँ तऽ आब खुश नहि हैब? हे, परसुए चलि जा। कनि हटू तऽ। हमरा नैहर। कथी लए? बहिन के बियाह है, 10 दिन पहिले जायब, नाचब, गायब, खाय पियब, तेला। अच्छा चल, हमरो कोन दिक्कत, हमरो साइड सर हो जेबे है। हँ रे, तोरा कैला टेंशन नहीं हो, हम सब छेबे कैल छी। कते पैसा चाही तोरा? 45,000? 45 के ला हम 50,000 रुपया तोरा देबो। तू से केला टेंशन ले छे? हे प्रभु, 50,000 रुपया लेते तब देबी, लेकिन हाँ, कागज लेकिन बना लिए, बुझली कि नहीं? रे, हमरा कथी के कमी हवे पैसा के? हमरा केला रहते ना दुश्मन के कमी, हमरा केला रहते कमी? टेंशन तू केला करै छे? केकर फोन है ये? भाई के फोन, केकर रहते? भाई के की कहियो, सुनलही? हाँ, ढौआ मांगैत होतै, खबरा हवा केला फोन करती? रे भाई, रख त कनी कनी, बात करे के हमरा। रख ना, कछु रखल त। सुन, बात करे। कथी? हम कोनो बेजाय कहली? अखनो ढौएला होतै फोन नहीं। केने। नहीं, खल्लर हमरा उधिया लेके तोरा उधियाल छो। हमरा केला खलर उदिया? खलर उदिया ते हमरा दुश्मन के। घरवाली के नहीं कुछो कहै छै? कन्हा पर जे बैठा के छी कबड्डी कबड्डी खेले। गे, हमर घर वाली भौजी तऽ हम बैसेबै ने, तऽ हमरा किछु कहे, कहियौ ने। कथी कहते उ? उ हमरा कथी कहते? अहाँ भैया के कहल में छियै? ये तऽ या आँय? बिना कहले में छी। हाँ। आँय? भैया के बात बुझै नहीं। छियै? नहीं, अहाँ जे कहै छी लुत्ती लुत्ती लगते हमरा दुश्मन। जोर से आवाज ने, जोर से आवाज नहीं आवाज के, जोर से आवाज ने। अहाँ के कथी भऽ गेल है? हमरा कथी भऽ जाय? हमरा अरे घर वाला हाँ। घर के नौकर, ए। हमर घर वाला सब चोर हो चीतो, सबके खियाबो पियाबो आ ई कमा कमा के नहीं राखो। तऽ कहाँ तू नहीं ना जाइ छी? झूठ जे बजले धोछनिया तऽ मुंह फोड़ देबू। गाय पड़े हो। सब बुझ रह। हमरा धोछिनिया कहती तऽ हम एकरा पूरे खानदान के धोछ लगा गे, देबै। गाय पड़ ना, पड़ ना गाय। ये चुप रह, मौगा कह के तऽ चूड़ी पहनलू ना। कथी ए, कहला? कथी मौगा? चूड़ी पहनलू ना। है कथी कहला? कथी कहला? है नहीं नहीं, हम पूछै छी, हम काम नहीं ना ससुर पठाबै छै, ई कथी करे धोछनिया? गे बुढ़िया, कहै छियौ, या तऽ या पुतोह के राख या एकरे राख। तहूँ तऽ ओकरे कहल करै छी आ तहूँ दिन राति हाथ में कथी सुनबैत रहै छी? कथी सुनबै? अहाँ तऽ चुपे रहू, जा चुपे जा घर में। कथी ला हम जा घर में? कथी हमरा ला? के लुथरी आई जे लुथरी तऽ लगते ओकरा खानदान के। चुप हो सब जना, चुप हो। हमरे बियाह न आ कर। जाओ अहाँ चुप जा। हां, जाय छी माय, तू चिंता न कर, हम छु न तोरा साथ। जाओ भीतर, भीतर जाओ। पैदा केले, पोस पाल के एते बड़का केले त हम छु न, कहै हम है कि- हम तोरा संभालबो। बौआ तोही छै। सब खेल रहा क्या ना हो जाए के। तोरा नहीं कथी के? लोल वाली। हे, हमरा घर वाले किछु नहीं। चुपचाप रह, ई ई ई ई जे करी हवा तऽ- बाप के त कोन पर रखने हवा। ये नहीं, भौजी, हे भगवान, एहन चिकन घर फैमिली में केना झगड़ा कर छी अहाँ सब ये? ये बुआ, हम झगड़ा करे छी? नहीं नहीं, अहाँ के को छोट दियादनी कहत, छोट हो जाए कि ई बोलू नहिरा पठबे त ई कोन सतवर्ती है? एना न कहि जाए। आँय? काकी, केला हल्ला भैया? एकटा नहिरा पठबै छै पैसा, हाँ। आ एकटा गहना गुड़िया किनै छै। यही कथी बात? हमर बेटी के बियाह के ककरो चिंता फिकिर नहि। या ये देखियौ। बउआ, उ बात त उ बात है बकल एक टका 1 लाख के प्रति जे है। है। सुथर भी जे है देखऽ में निमन, लोल में ललका लिपस्टिक जे घसने आ तेहने घर वाला है। है, चुप है। रमेश तो हमरा मौगे भए जे चूड़ी पहन ले त बुढ़बा कहाँ कर एगो मान ले बोचरा कजरी के तू शादी बियाह कर देबी त न होता ई जनी जात के हैं। अथी बनाबी त बुढ़बा का बाप रे, कर तू बात कर, तू बात कर। अपने है चुप जा। मौगा मर्दाबाजी करे। शुरू के केल के से पूछक। कथी कल के शुरू? अहाँ तऽ बाजबे नहि करू। रे, ई कहावत जानी छी, ढोर गमार ताशा और नारी, ई ताजन के यारी है, एहि सब ताजन करे पड़ी छी। तू नहि कहिया बौआ, दिमाग ई होतो? बुझते त ई दशा नहि रहिते घर के। एहन चिकन घर परिवार के तोहनी सब एगो बहिन के जू शादी बियाह कर दी थी, बेचारा अपना घर में रहती, देख रहा। एकटा के तऽ कान भरैत भरैत विदेश में कान ये ई सब ओहने काय काय करैया। है, चुप चुप। आ ई तऽ बाते नहि सुनैया। चुप, सही कहे। चल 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 घर, घर चल, घर चल, चल घर, चल घर चल। हम एकरा बता के अबै छी। हाँ। नहीं चल, नहीं चल। बौआ, हम पूछे छी, सब कोई मिल के एकटा बेटी है, सब कोई लगते तब हम हाँ, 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 से तऽ हाँ, हाँ। असगरे हम कथी न न न करबै, सबे के लागे पड़ली ना। ई अपने घरवाली में बेहाल है आ उनके हमरे कहे छै। मान लो एकटा घर में बेटी है तो सब कोई मिल के ओहि बच्चा के बियाह कन्यादान कऽ के पठाबक चाही ने। हम्म हम्म केकरो बात कोई बुझे लगते यार हमरा ये तू नहीं। माफ कर दे। रे सरपन बेटा, तो ही है बे गे। माफ कर दे। तो बचा घर वाला के, बहिन के सुबह सुबह बियाह कर। नीक जकाँ से रह, बियाह दान कर। हम कहियो कहलियै? ससुर नहीं गेलो, पी के कतौ सुतल छौ तऽ नीक जकाँ हम से अहाँके कहियो कहलियै कजरी के बियाह नहि करबै? भौजी, सुनू ने, भऽ गेलै। आइसँ हमरा अहाँमे प्रेम, पूरा परिवारमे प्रेम, ठीक छै? ओकरो ले आइ जे झगड़ा केलहुँ तैं ई सब कहल आयल है। ओकरो ला, ओकरो बचा के बौआ, ला जो। घर फूटे गवार लूटे, बुझलियै ओकरो कि नहि? बचा के लेने आ जो। ओकरा समझा दे। जो, जाओ। लेने आओ, ओकरो रमोल बजा के। वाली, कानै छै। आवाज दै छियै। ये रमोल वाली, नीक आओ। जकाँ से तो- मैं से हम माफी मंगलियै, अहूँ मांगि लियौ। ले। अहूँ माफी मांगि लियौ, माफ कऽ दे। अरे क्या माला पुतहु करे। माफ कऽ दू, हमरा से गलती भऽ गेल। आब देखबी ने ननद के, हमरा देखबे ने, आ मारबी तऽ नहि मारही एकरा तू। बुझि गेलियै हम। नहि। सुनू ने भौजी, अहूँ माफ कऽ दियौ। नहि बौआ, बाप रे बाप, बड़का के जन्म छी अहाँ, माफे माफी छै। दीदी। आब भऽ गेलै, भऽ गेलै। गलती भऽ गेल। अहाँ मारि के लऽ देलियै फटसिना। गलती भेलै हमरा से गलती। सुनू ने, आब से हमर बहिनक बियाह के खर्चा हम उठेबै हम। अहीं केला, हम नहि छी से भऽ जाय, आधा हमहूँ देबै की। कोनो बात नहि, आधा अहाँ दियौ, आधा हम देबै। आ धूमधाम से कजरी के बियाह करबै। सही बात। या ठीक है? ई बात नहीं भेलै। पहिलका परिवार में रहलू कते झगड़ा, अभी के परिवार देखी, ये ना एक शक्ति करे पड़ी छै नहि। तब बुझी बढ़िया चली छै। नहि भैया, तू आँखि खोलि देलह सबके आबि कऽ। हाँ हाँ हमर आब सबके आँखि खोलि देलह। हे, नीक घर बर ताकू, जे लिए दिया पड़तै सब गोरा मिल के देबै लेबै आ कजरी के एकदम नीमन घर में बियाह करबै। रमेश, हम चली छियौ मजी, एहने विचार में रहे पड़तै, बुझले? ठीक छै भैया। अच्छा, ठीक ठीक। आ, अबैत रहिए तू। अच्छा। ठीक छै? हेतै हेतै हेतै। मैं आब ई हमर ढोलपुर वाली के दुनू पुतोह बेटा बड नीक। आ बेटी? बेटियो बड नीक। आब एकरो बियाह करबै धूमधाम से। सुन न, हमर बहु रमोलो वाली बड़ नीक।